नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखन हमरा सब लौकहा रेलवे स्टेशन पर छी और जेनाकि अपने सब जनै छी जे अमान परिवर्तन के बाद जे सकरी हसनपुर या फिर सकरी झंझारपुर होइत जे छै से निर्मली एकटा रूट चलि गेलै और तेसर जे रूट छै जे सकरी झंझारपुर वाया लौकहा जे बहुप्रतीक्षित ई लाइन छलै अमान परिवर्तनमे और कतेक दिनसँ बड़ी लाइन ट्रेनके परिचालन एहिपर हमरा लगैए जे कमोबेश लगभग लगभग आब एक दशक हुअ चललैए और 14 से 24 हमरा सब लगातार 14 में जे जीत का सांसद गेल छलाह है तिनको ई सवाल पूछने रहियनि, 19 के जितलाहा सांसद और आब 24 के चुनाव में हमरा सब घूमि रहल छी। हालांकि हम सहयोगी के कहबनि जे कनेक घुमा के एम्हर देखाबैत पटरी दिस और अमान परिवर्तन के काज लगभग लगभग एहिठाम पूरा भऽ चुकल छै। प्लेटफॉर्म के जे स्ट्रेंथनिंग छै अर्थात जे ऊँचीकरण छै तो दृढ़ीकरण छै, दूटा प्लेटफॉर्म प्रायः जे छै से चौड़ा कऽ देल गेलैए। प्लेटफॉर्म के जे ओकर मेन स्ट्रेंथ छै ओकरा स्ट्रेंथनिंग कऽ देल गेलैए। बोर्ड एहिठाम लौकहा के लागि चुकल छै। हम सहयोगी के कहबनि जे लौकहा के बोर्ड एहिठाम देखाबैत, बोर्ड के प्लेटफॉर्म के जे मैक्सिमम जे लेंथ छै ओहि लेंथ पर व्यवस्थित कऽ देल गेल छै। जूम कऽ कऽ अहाँ सबके ई देखा रहल छथि और एहि जगह पर जे छै से पूरा लाइन पटरी बिछेबाक काज पूरा कऽ लेल गेल छै। ट्रायल एहिठाम लगभग लगभग भऽ चुकल छै। मालगाड़ीके परिचालन एहिपर शुरू भऽ गेल छै और एहिके बाद जे मुख्य जे ट्रेन छै जे सवारी गाड़ी छै तकर परिचालन हैब जे छै से बाँकी छै। तऽ हम सहयोगीके कहबनि जे कनेक एम्हर देखाबैत और स्टेशनके सेहो देख सकै छी जे प्लेटफॉर्म पर शेड देबाक जे काज छै, यात्री पड़ाव जे ठहराव छै तकरा बनेबाक काज सेहो चलि रहल छै। तऽ बहुत दिनसँ बहुप्रतीक्षित ई लोकके मांग छलै जे अमान परिवर्तनमे केना जे ई लाइन छै ओहि लाइनके कतेक जल्दी शुरू कयल जाय। हमरो सबके लगातार जे छै से एहि विषय पर बहुत गोटे बहुत किछु कहै छलाह है जे अहाँ सब मांग उठबियौ, जे सांसद छथि, जे रेल मंत्रालय छै या जे रेल मंत्री छथि तिनका तक ई बात पहुँचायल जाय जे एहिठुनका जे अमान परिवर्तनके काज बहुत दिनसँ रुकल छै तऽ तकरा पुनः शुरू कयल जाय। और खास कऽ ई दू देशके सीमा भऽ जाइ छै, ओना तऽ एहि कात मिथिला ओहि कात मिथिला, एहि कात जे छै से मधुबनीके ई लौकहा छै, बगलमे ओहि कात चलि जायब तऽ लहान भऽ जाइत छै। लेकिन जँ देशके दृष्टिए देखियै तऽ ई अन्तर्राष्ट्रीय सीमा लगैत छै, अन्तर्राष्ट्रीय सीमावला ई जगह छै जाहिमे एहिठामसँ लहान पड़ि जाइत छै, अर्थात नेपाल ओ दोसर देशके रूपेँ दोसर देश भऽ जाइ छै। हमरा सभक रूपेँ जरूर एहि कात मिथिला ओहि कात मिथिला छै, लेकिन जखन हम अन्तर्राष्ट्रीय सीमाके बात करै छियै तऽ सीमावर्ती इलाका छै और एहि इलाकामे दुनू देशके लोकके लेल ई एकटा बहुत बड़का मीलक पाथर सिद्ध हेतै। कारण एहिठुनका जे लोकसब छथि, नेपालके जे लोकसब छथि सेहो सब एहिठाम खुटौना तक उतरै छथि और एहिके बाद जे छै माफ करब लौकहा उतरै छथि और खुटौनाके रास्ते या फेर आन आन रास्ते नेपाल दिस से चलि जाइ छथि। तऽ ई जे लाइन छै ओहि लाइनके काज कमोबेश जे छै से पूर्ण कऽ लेल गेल छै। बस आब एहिपर जे यात्री ट्रेन छै जे सवारी गाड़ी छै तकर परिचालन बाकी छै। और जेनाकि हमरा सबके खबरि भेट रहल अइ जे एहि इलेक्शनके बाद ओकरो परिचालन प्रायः एहिपर शुरू कऽ देल जेतै। और जे काज सब छै ओ चाहे हम सहयोगी कहबनि कनि नीचाँ देखाबैत जे प्लेटफॉर्मके स्ट्रेंथनिंग जस्ट ई ढलाई भेबे केलैए। हँ, गुणवत्ता कनेक जरूर जे छै से ई सब चीज देखैवला छै। देख सकै छियै एहिठाम कोन तरहक ढलाई कयल गेलैए। तऽ ई सब चीज कने टेक्निकली सरकारी काज छै तऽ बहुत नीक काज भऽ जेतै। ई तऽ अपना आपमे सबसँ बड़का प्रश्न चिन्ह उठै छै जे सरकारी कोनो काज होइ और ओ काज ईमानदारीसँ भऽ जाय। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे एहि जे अपडेट छै से एहि जगहसँ हमरा सब ई लऽ कऽ आबि रहल छी जे सकरी हसनपुर, सकरी निर्मली और ओहिके बाद जे तेसर लाइन छै वाया सकरी वाया झंझारपुर होइत जे लौकहा तकके ई लाइन छलै अमान परिवर्तनके, एहि लाइनके काज कमोबेश आब पूरा भऽ चुकल छै। और जे मालगाड़ीके परिचालन छै एहिपर जे प्रशिक्षण परिचालन छै तकरो कएक बेर कऽ कऽ एकरा पूरा कयल गेलैए और जे सवारी गाड़ी छै तकर परिचालन शीघ्रहि एहिपर शुरू हेतै। जखन एहि लाइनके शुभारम्भ हेतै तऽ तखुनका जे अपडेट छै की केना गाड़ी चलतै, कहिया एकर शुभारम्भ हेतै, एहि तमाम तरहक अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ रहब। ता धरिके लेल अपने सब बनल रहू मिथिला मिररके संग और देखैत रहू मिथिला मिरर। धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT 600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।